गदैया गदैया नुकायल नुकायल तऽ रौदा हमरा जान मारि देतै। आ कहने छलियै या ओकरा आबऽके लेल, नहि से नहि अयलैया, कते लेट लगा देलकै रौदा, कतऽसँ कतऽ चलि एलै। एक भोरसँ बैठल छी, रुकैके बाद जे फोने कऽ दै छी। हँ हेलो, ये बा बड्ड लबरी छी अहाँ, ई कहि दै छियै जे गाछी नहि अबै छी, गाछी नहि अबै छी, आ नहि अबै छी। गे भाइ गे माय गे गे कुछो नहि घरन कटै गे गे आउ जल्दीसँ। कथी सास ससुर घरे है? गदैया घरे है तऽ कथी भेष बदलू ना, कोनो तेहन भेष धलू जे ओ सास ससुरके बाबुओ नहि चिन्ह। हाँ या जल्दीसँ अथी कटैया, राखू राखू राखू। गे माय गे माय गदैया गदैया गे माय गे माय गे लोचा देलकै गे गदैया गे गे माय गे माय गे घोरन केना देह पर लटकि जाइ है सरदुआ के, लुकाइयो नहि दैया। हाँ काटि देलकै गे माय गे माय। भेष बदलि कऽ अयतै, आइ कहबै बियाह करबै कि नहि करबै? करबे तऽ कर, आ नहि तऽ हमरा नहि टाइम पास कर, दोसर लड़की संगे हम गपशप करब ना। गदैया गे माय गे माय गे घोरन लोचा दै जगहे पर बैठै छी, जगह पर रहबै बैठो तऽ ठीक रहतै। गदैया गदैया कते निमन यौ लडुआ भैया, कथी करै छ? नहि कुछो। तऽ एना अकेले केला बैठल छ? ई अकेले अहिना देखै छियै, आ तो या कथी करै छ? ए जाइ छलै भंटा कमाय लए, तोरा देख लेलियै तऽ एहि दुआरे चलि एलियै। हँ देखियौ भंटा तोरे जकाँ नहि छोटे छोटे फड़। हँ वहाँ नजर नहि लगाबो हमरा भंटा पर हो। तऽ नमहर आदमी के लोग भंटा कमाय लए कहै, जा न तऽ। तऽ जाइ छियै तोरा ओना एते पूछू लए चलि अबै छलै अथी भऽ जा। जा गे माय गे माय गैया तऽ सब काम नाश भऽ जैतै। ई छड़ा रहितै आ जखने ओकर कनिया अबितै तऽ ई तऽ हमरा मारि दितै। भने चलि गेलै, आब अकेले जल्दीसँ भेँट करबै आ लऽ कऽ भगबै। गदैया गदैया बड़े गर्मी भऽ जाइ है। भैया गे माय गे माय गदैया गे ऐ ओना करा भैया करै छै। हाँ तऽ आब बजाबो नहि करू तोरा, बजाबो नहि कर। आइ हो हाँ ओला कथी करछौ? कथी करछौ तोरा कैला कहियौ? कहला हफिया छ झूठा के। तो कथी ला एले है बाद में? तो कैला एले? जाइ छी गाछी के कनिका दर्शन क के आबे ओइला। ए दर्शन करिया मारियन से रखबा हम, ससुरा में नहीं जाइ छी दर्शन करला? जाइ छी ई नहीं, ससुरा में जैती त एतै अइती। गेले कि नहीं गेले? तो तू कका रोटिंग में बैठल छा? रोटिंग पोटिंग नहीं, हमरा बड़ गर्मी लगे है, देखी ना ताव मारे है। ये ना ये ना ना कर न त कैला और रखना चाहिए नहीं। हां हमहु बैठिया त जब भगले करा भगले कहै छै तखन से चलि जाला चलि जाला बाध वन में अकेले अबैया। ओत नहीं हफिया। हां जो बज्जर खसौ ध क हमरो घर के आदमी सबके अकेले दिमाग न है। बैसल पंखा डोलाई दिया ना सजन जी, पंखा डोलाई दिया ना कि हमरा आई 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 तोरा दिमाग कत ह? बूढ़ भ गेला, नक लगले छ, भगाइए से। ओ बियाह करू हमरा से? यो बजरे खसा देबा, करने जा के होइक देबा, तोरा से बियाह करै छियै। तोरा घर में टॉयलेट नहीं है से दोसर के घर में हगबा। ए पागल छ कि कत से सन कहबा कपार ने मारे लगबा से कहि दै छियै। खौझबैया हमरा। ए हमरा नहीं चिन्हला। तोरा के चिन्ह? तो हमर के छ साइ छ? ए घर वाली नहीं छ ओइ वाली। यही न कहली भेष बदल के आबला। क्या माय गे लगे छी आई आई बड़ चिकन लगे छै हमरा त। हम त कहलियै कनिका काल नहीं बोलते त हम ईटा उठा के पार झाड़ि दितियै। My गे my पूरा पूरी मरद लगे छी ने एकदम, एकदम कड़ा जबान मरद, कड़ा जबान लगे छै। रास्ता में एकटा छौरी जिसका में करै छलै ओकरा त तू चकमा द देलही त ने। हम कहली हमरा राजा हेबे कर त रानी के जरूरत कथी? सुनू ना कथी? ऐ बाबा त आउ न, ऐ बा बैठू न, कभी मीठी मीठी बातें करबै। कभी कभी मेरा दिल में ख्याल आता है आता है। हे ये बाबा कहिया बैठू ना बैठू कथी? हां आउ आउ अहाँ के घर वाला पीपी अही बात ने गेलै या छलिया मरल। के हम जेबै त हम नहीं रहबै। आ के तेहन भेष है ना पीपी के बाबुओ ने चिन्हतै त यहाँ कत छी? सही बात कहै छियै। हे तै दुआरे कहै छी अहाँ ई आवाज के चेंज क क जहिना बजै छलियै ना तहिना बाजू हम ओहिना बजै छी कनि तेहन बात है। हां अब गीत गाउ रे दुनू गोरा। कोन गीत? वो वाला आ सैया के साथ मरैया में मरैया में मरैया में है बड़ा मजा आवे रजैया में है बड़ा मजा आवे रजैया में टूट गई चूरी कलैया में गीत है ना। आ फूट गई चूरी कलैया में आ बड़ा मजा आवे रजैया में आ बड़ा मजा आवे रजैया। तो ये ना तो पागल हो गेलिए। कते दिन बाद भेटली अपना से। हैं आ एगो गीत आरो याद पड़ले। कोन गीत? वो गीत त सुनेबे कर पहिले ई कहू। हां अहाँ ओइ बनठा पीफी पर कते दिन वास कर? हमरा अपना ने रह के मन करी ओकरा। तो अहाँ हमरा जरे कहिया बियाह करै छी से बात कहू ना लक भाई। रुकू ना कनके महीना रुकू। उ घर जे है ना हमर नाम में करे वाला है के? अहाँ के नाम में? लडुआ हो लडुआ। हां कथि कर छ हो? नहीं कुछो। जा ई के ह? की कहियो भाई। हां ई की ना पड़ोसिया गांव के हमर मीता है। ई चिंता त चरसा नहीं नाप देते। चुप न जमीनो हमरा नाम में नहीं करतो। चुप न सुन ना। हां तो ये कैला आयल हा तो जाना। ए हमे ले खैनी खाय ला भाई खैनी रह ना। खैनी हमरा ल नहीं है। ए दाना खैनी नहीं है रे। मीता हम जाय छी। अमिता बैठू ना। मीता हम जाय छी। अमिता बैठू कत जाय छी यो? हमरा मीता से तोरा कोन लेना देना? नया है ते द्वारा बातचीत करै छियै। मिताइन मिताइन जे है ना हमर अथी पैरा तो के दुकान। ए पैरा मेरी यारी जब से खैनी खाइ छी। ना खैनी भऽ गेलै केना भऽ गेलै? खैनी बिना मन नै लगे ते द्वारा खेत से घुर के चलि गेलियै। तोरा मन नै लगे हमरा परानमा जाय। अखनी समय भऽ गेलै खेनाइ खाइ के। घरे जो आ खा कही। हम त ठीक कर। तू कथि कहिया? घरे जाय छी त घरे वाली कथि त खाना नै खाइ छियै। कैला? घर वाली जे केहन केहन बात क त खाइत खान में से बदमाश है। बदमाश की महा बदमाश है। आये हम कखन बदमाशी कहलियै? हम त अहाँ के खाना पूछित रहै छियै, झूठ केना बजै छी दोसर ला के? बजर खसुआ कहीं का। गोबा ई त हमर घर वाली का बात है। हां नहीं नहीं घर वाली नहीं हम छियै फूलचंद मीता। नहीं नहीं छियै हम बाबा। मीता देश यौ छोरी पारा देश यौ चलू मीता देश यौ। तू कत्ता भगवा? हां हमर नटुआ साथी। नटुआ साथी बहिना की त कथि कहलियै हमरा? हे नटुआ साथी त नटुआ साथी। गमाई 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 अरे हमरा रे तुलसी रे रे उतार रे मोती वाला कैला मार छ ऊपर देखियो के है? नटुआ साथी। नटुआ साथी है। हो तारा क्या मां ये चिन्हली है? ई त भौजी है। भौजी है। आ भैया के एको दिमागो ना भावो चढ़ जात सैत के जा जा हम बिसरि गेलियै जे भावो बिसरि गेल। I am very क्या निर्लज्जा छा। चुप ना हम ई बात कह लगलियै बिसरा गेल छलै। I am very very sorry भावो का नाम। I am very sorry. सुना ना कर आप गांव में कहते एगो जेठ भैया के छोट भाई मिल के मार के अरे ले चलो पागल को गदैया। सुनो सुनो ये भाई के माई हम कथि करू हम कथि करू? ओ बाबू ओ बाबू ए कत्ता भागै छियै? हमरा छै त दोसर लभर रखै छी ना। हम अहाँके कथि तक कम केने छलियै? केना छोड़ दे छलियै? अरे छोटकिरमा भाई छोड़ दे ना। छोड़ ना छोड़ ना समझाबै छ बात सुन ना। बनठा बनठा ने काके छोड़ी नहीं सुन देखो गलती त दुन्नू के है। चोट लागि गया। या हुआ त ने लगले या त लगले या निर्लज्जा भाई के संभाल ले। सुन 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 इहो प्रेम करके वो प्रेम करके गलती दुन्नू करके ना। हां हां गलती है त सुन हम अपने बाप मदार के बजबै छी आ तू बाप मदार थानेदार के बजाब तब दुनू के पंचायत करबे निर्लज्जा निर्लज्जी के पंचायत बाप कर रे, बीच में कत ले लव कर छे हम लव कर छे उ ए, बात बात सुने ना छोड़ दही ना सुने ना तार मुंह संभाल के बात कर लब लब फिर बीच में ललिता लव सर कर लगबा। छा बियाह भेल मोगी से पंचायती है तो ना हाँ। तोरा पर मुद्दा डालबो बुझली ना दूर सारा धुआ तोरा तोर लेसनो ने बुझल रिएक्शन नहीं बुझल ने तोहर कन्या के लवर मतलब तोहर सौतीन भेलियो ह तो सौतीन जमाई गए चलो ना यार छोड़ दो ना क्या निर्लज्जी छिए चलू ना बम्बैया के फोन करब तब पता चली ओकरा मुहो ने झापि देलकै सब बदनाम भ जेतै क्या निर्लज्जा चाचा जमाई जमाई